न्याय छै न्याय चेक करै छी तू कते टाके छी। कनि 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 पुरु हो पुरु सार नहीं तो टेंका ये भर दूर। हाँ, हल्के हल्के दक्षिण हो, दक्षिण दक्षिण, कनि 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 दक्षिण मात्रे होय है। हाँ, देख की कते मस्त लगी रे बा। सर भाई गेले, आप केकरा देखते रहो? देखी छी कनि आसमा आंखे पतो केनाइ भाई रे। देखी तू ही छियै, हम लग में लेने छियै हो। देखी तो केकर रे, केकर रे सार सुंदर भुला। थुथना है के नहीं चिल्ली नहीं सुझाई हम। हाँ हाँ, अर्जुन से हमका की भेला? आ ई कतऽ से लेली रे? मेला में से कीन के ले लिया। मेला में से? हाँ। आ के रुपया में देलकू? कोई रुपया में देलके त हाथ के कंट्रोल लाग। कनिका देखे ना दे हमरो। हम नहीं देख देबौ, हट। रे रे। हाँ, कथी? रे, एगो भैंसी लात लात। कहाँ? कोई नहीं देखा है। हमरे मौसा के है, ला ना। हम भगी हुआ नहीं। हमरा नहीं देखा है सर। हमरे की दोसर कोई के देखे ना दे। ओते जिद करऽ लगी छै तम ले। ला। कनी बढ़िया से देखिया, कैस के नहीं जूम करिया ना तोरे यही नहीं। जिमो है है। हाँ हाँ, जूम होय है केरा रे। आई कथी भेला? लग में चल अभी। अरे अभी ते भैंसी अइला छला, तुरंत भाग गेली ओइला। अब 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 एमा देखिए, अब एमा देखिए नहीं। एमा है। हाँ। छोड़ ना त। अब कोई चल गेला रे तोरी के हैं? वो रे आया है है। हाँ, एक बिजारो देखी ना। हाँ हाँ हाँ, आलो आलो, लाग में आलो। रे रुक ना रे, उबा हो रे रे, रुक रे रे सार सार लेखा समझा देला लके नहीं जा रुकला लके भाग छे। सुनू ना, सुनू ना, छोड़ू ना यो, देखे ना दुकन का कनिका देखो। उबा कहै छी फकचोदी नहीं करू। यार कोने तोड़ देलिए, तोड़ देलिए। हम तो लुआ, हम तो लुआ, हम तो लुआ। ये तब ले चल। अरे जून, अरे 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 अर्जुन, अरे अरे बुला। ए भाई भाई, छोड़ा जाके नहीं साथ छोड़ ना। छोड़ा ना। अरे छोड़ छोड़, हट। ए कथी भेलै रे? हाय। आय। कथी रे झगड़ा कर? देखो ता, ई ई दूर में कली कन का देखे दूर। हाँ। तो देखेला द देलकिया, आ जब देखे छली तो छीने लगले, तो वो अपने से सार तोड़ ले लगा, आ तब हमरा तारा तर तारा तर मारे लागल गो। आ मंगे छलियो तो तू लके केला भगलाइया? हाय, नहीं भागते नहीं एते होते नहीं, तू नहीं मार खेते। अरे ये तोरा भिड़िया गेलो आ टूटा वाला सामान टूट गेलो त की भगले? गैला, हम जबरदस्ती तोर चश्मा फोड़ देबो त नहीं खोता। अरे बेकू, सुन, टोल पड़ोस के अच्छा साथी भाई छा, एके जगह रहबी, बुझली की? आ झूठे गुते एगो सामान खातिर झगड़ा करै छी से हेतौ? हैं, लड़ाई झगड़ा नहीं कर। हमने लड़ाई झगड़ा कर लियो, लड़ाई झगड़ा कर कोई। हाँ रे सारा, तू सतबरता छे जना। अरे चल चल। कहो ना, तोर लके तो जोरे लागी है। ओहिमे बांधि दियो, भ गेलै ने। गैला, हमरा नहीं नहीं बात। तू एरे तब यार चल। अच्छा, चल चल। जोरा न लाना। अरे कुछो भेले ने छै त कथी जोड़ि दे? रे ना तू अभी सार बेच गेले ने बापल हो त पकड़ो खारी ने परवाला कहीं दिलु ना तो हमरो नाम नहीं भूला। कखन गेलै दुनू बाप बेटा ओनिये हरायल। एक तऽ छौड़ा हरायले छलै भोरसँ, आ बुढ़वा के पठल तऽ ओहो ओनिये सटि गेलै। कते बेर भऽ गेलै, हौआ आबै आ तू तोरा देखबै छुआइ। चल, जो कुछो बात ले झगड़ा करे में लागल रहे। हम थोड़ी, उ सार भूला। चल चल। चलि अयलै, एक दू घंटा आर ओनिये रहिते। मारि करै छल त की एक दू घंटा रहतै? मारि केकरा जोरे मारि करै छलै? भुला दे रे, ककरा दे रे? हम नहीं करी छली, भूला मार करी छली हमरा से। तऽ केना मारि करै छलै बेटा रे? छोड़ ना, उ खिलौना लागी मार छली कऽ लेने। देख देख। टोल पड़ोस में रहऽ वाला लोक सब छी। हाँ। कहियो तोरा ओकर काम लगतौ, ओकरा तोहर काम लगतै, आ ततऽ जे तू एना मारि करबही तऽ केना हेतै? झगड़ा करै ले नहि होइ छै, मिल बेहबरि के रहऽ पड़ै छै। बात बुझला कि नहि? तोरा अवती टूटिए गेलो तऽ भुला के कहती भुला रहो भैया, हमर से गलती भऽ गेलो, तू मानि जतियै ने। हमरा पुते टूटबे नहि कैलिया। नहि टूटलै तैयो व्यवहारिक में बात की हेबक चाही? एक जगह छी, साथी भाई छौ, अपने गलती मान लेता। गलती मान लेता तो तू छोट भऽ जेते आ कहता आ झूठे के झगड़ा करै छलै कहता। करभी फेर ककरो से झगड़ा? तब झगड़ा करना बेटा मूर्ख आदमी के काम छी, बुझला कि नहीं? हम नहीं छी मूर्ख, ओ सारे मूर्ख। चुप, नहीं कर झगड़ा साथे, चल। हाँ चलो। चलियो दिए हमरा खाइ ले, खेतो जाय पड़ते। सर एहन गाछी लजौनी वाला रही है, लजैबो नहीं करी है के मतलब ई दोसर है। माय माय गे। कथी भेलौ? आई गे, कथी के गाछी गे एते टा के? हे ओ कत्थू के गाछी, तू छोड़ एकरा, सुने हम कथी कहै छियै। कथी? की कहै छै बाबू गेलो खेत, बुझली हे? हाँ। देखबो करै छी कते रौदा है, पानि तानि लऽ के जाइ ने, बुढ़वा के प्यास लागल होतै। हाँ गे, बाबू के ओते प्यास लागि गेल तऽ ला ने पानी। आनि दियौ? हाँ। रुक, आनि दै छी। ला पानी आ हमहूँ पी लै छी कनिका। चाउनो सब कते दूर दूर पर रोपि देने है धान, दुई दुई हाथ उठाए कऽ देने। देखी देखी, एतऽ कते छूटल है। अच्छा नहि कोनो बात, खाद मारि देने छियै ने तऽ भऽ जेतै धान। कनिया। हाँ। हम कनिका आड़ि काटि के पानि के बहाबै छियै, काल्हि हमरा गदा करै। भैया एना सुनथिन ने। कथी भेल? आ कहलियनि कि देखथिन ने, काल्हि तऽ रोपे केलकै आ खादो मारि देने छियै, तऽ आब 24 घंटा कमसँ कम रहतै पानि एहिमे, तकर बादे ने कोनो काम करतै। खाद काल्हि काटि लेथिन, आइ छोड़ि दो। ओते फुर्सत नहि छै हमरा, बुझला कि नहि? आ तोहर तऽ रोपा गेल तऽ हमर कथी ओहने रहै पड़ते? हम कहाँ कहै छियनि जे की कहै छै पड़ते राखै लए। काल्हि पानि काटि के रोपा लेथिन, आइ खाद मारने छै तऽ केना पानि काटथिन? जेना काटतै, लेकिन हम तऽ आइए काटब। है ई कोन बाल धकेल चालि छियै भैया? आँय? ए, हमरा ओते बेसी नहि जे नहि सिखाब। सेवा दै छथिन। आँय, हम कहै छियै नहि काटऽ देबै आइ पानि तऽ नहि काटऽ देबै। आइ हमरा काटऽ के है तऽ काटऽ के से। आइ भैया ई पागल तागल छथिन, दिमाग नहि छै हिनका? जब कहै छियै 24 घंटा रहऽ दत खाद मारने छियै तऽ दिमाग नहि है? ए, बेसी दिमाग दिमाग नहि करब, बुझला कि नहि? हम तऽ आइए काटबै तऽ काटबै। हम कहि देलियै ने, हम नहि काटऽ देबै तऽ नहि काटऽ देबै। जबरदस्ती नहि कर, हम कहि। जबरदस्ती नहि करू। कते ओते दिन से कते काल छलै, मरल छलै, नहि भेलै पानि काटल, पानि अथी करल। हम रोपलियै तबे एकरा देहमे आगि लगलै धान रोपै लए। तोरे हिसाब से हम अपन खेत उपजेबै? आँय? नहि, एकरे हिसाब से हम अपन खेत तोहर बाप की लागल छ पूरा चौड़ी? आ ई हिनकर बाप पोटी लागल है। अखन के हम बुढ़ पानि में लेबा। हे कथी है? एकरा छोड़ देतै, एकरा ये। छोड़ देतै। बेसी शांति भी हमरा नहीं देखाबा, बुझला कि? क्यों बेसी शांति भी हमरा नहीं देखाबो, सब कहि भैया अपना घर वाला के हमरा लग नहीं जा। हटा हटा कहै बेसी छियै। बुझै छथिन, ये कहलियै नहि काटल तऽ नहि सुनै छथिन। बतैयै अखनी हम। कथी? बतैयै अखनी हम। बोला बकल बाप के बदै छ, हमरा के रोक के हाँ, हाँ, काटे? बुझै छै ने मरद पुरुख ऐसन नहि छै, तै से हेपै छै औरत हटा के। कहि देलियै, हटा। कहि देलियै नहि काटे के तऽ नहि सुनै छथिन। तू नहीं हटबा? नहि। हे तू जा जा। हम बेसी हमर लग शांति भी बुला देखाबा आबै हमरा। बुला छी रे ये ये नहीं या तो बेटा के नहीं देखी तो ई कोई फुट्टा सारा धुआ हमर बाप माने है लखवा वाला के फुटता हमरा नहीं, बुझला कि नहीं? घुनाटी लागि गेल छल। आबा ना ते हम देबा छोइप के आबा। हमहूँ छोड़ि देबै रे भुल्ला। वाह, की भेला? यान यान बेटा यान। आ कथी भेला? देखी ने, ई लकवा वाला के नीचे नहीं काटे ले खाद मारना छियै से नहीं सुनै। ओ, ई कोदार दा। कैले रे? जाय तोर कोदार, चल जा अपना खेत में जा। कतऽ चलि जाउ? हैं? अपना खेत में। कैले हम यार काटबै आ पानि बहेबै तब जेबै अपना में। एहिमे हम खाद मारने छै, रोपेने छी, तऽ ताहिमे से तू पानि बहेब? हाँ तऽ नहि बहेबै। बेसी सान गिरबी तू देखबी छौ की? पानि कथी घर से आनने छी? ऊपर के पड़ल छै तऽ हमरो में जेतै ने। हाँ तो खाए नहीं जतो तो छान के ल जा पाइन, आ हमर खाए जतो तो हम मारबो। हम मारबो सार बेची, हमर लग शांति भी नहीं देखा। हाँ कहि रहल छियौ। धोती में त जान लटकल हो, लत मारत ला ना, मारा ना हमरा। ए धिया पुता। हाँ, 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 ताहि दुआरे- मारा ना, ला ना। ताहि दुआरे हम छोड़ि रहल छियौ। छोड़ रहल छी का दुना कोठरी पकड़बो, फेंक देबो थाल में मंजरेला त। कथी बदली रहो? खेत में फेंक देबो। धिया पुता छी ताहि दुआरे छोड़ि रहल छियौ, बुझली कि नहि? कहि दै छौ बेसी। ए रखली सार, हम मारबो रखली हम। काटि देबो कुन। ले आइ त, ले आइ त, कुदाइ। बाप बाप के कुदाइ छलौ आइ। बेसी नहीं बाप बाप आइ तोहर बाप के छलौ। बेसी बाप बाप अरे बाप वाला के अपने बात छी। मारि देबो सार हम। देख हेलो। मार ना, मार ना। सार के एखन हम मारि देबो सार, मारि देबो कहि दै छियौ। बुढ़बा नहीं त तू हमरा खेत में पानि कटबा। देखी देखी देखी। जितने बुझी वाला नहीं जान अरे दुआ। हाथ में लाठी से तो बड़का दम देखबै छी रे बेटा, लाठी छीन के पटक दो, पटक दो। बड़ी बात लकड़ा वाला। मुंह उड़ाट दे। देखी देखी आ देखी देखी देखी, कहै छौ देखी तोरा, देखी देखी तोरा सबके तऽ हम देख लेबो। कथी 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 हो शांतिर भी देखबी अब। तोहर रंग चले। हां लकड़ा वाला। सार के। ए ए ए छोड़, ए छोड़ तो, ए छोड़, छोड़ रे। अरे अरे बेटा, मारतै दो मार बेटा के। हे गया दही। ना स्थिर हुआ ना। कहीं ना मारे बेटा के, क्या ना मारे हो? हो स्थिर त हुआ, मार झगड़ा करके कथी होतो से कहता कला मार कर छो। रे अखनी कैला मार भई छै से बात छोड़, डेगा तू के पहले मार तू। अब मार ग तू। बिना सेती में तोरा मारे लगलो। शान कहबा तब ना। अभी तू हम मारबी कि नहीं मारबी से कह। कह रे मारबी। कह पर छाड़े लगी आबा। हां कैले मारते हैं एकरे ना अरे अखनी हम वन हर जाना झगड़ा करना गलत बात, बातें नहीं बुझिए। अरे सर हमरा जे मारे है से गलत बात नहीं छियै। हाय त बिना सेतिये में थोड़ी मारी थो तो कोनो बात हो तब न मारी हो। हां से कह दिया लकवा वाला नहीं त। आंटी कथी भेल का कहू त हमरा? काल दिन हम धान रोपेबे कली, खाद मारली आ पानि कटतै। यार की ओकरा सबके बात सुनै छ? हम तोरा खातिर मरै छ, तू ओकरा सबके बात सुनै छ? हाय मारबा कि नहीं मारबा से कह। नहीं मारबा ले ले सा नहीं रोपे त खेत थे चार ओहने पड़ते पड़ल रहते। तोहर सन बेटा कोनो काम के नहीं रहने नहीं रहने की होतै। अब बूढ़ भ गेलै या दिमाग नाम के साफे चीज नहीं। आप कहू आंटी, आप कहू कथी केली? कहली तऽ देखियौ बुआ, काल्हि हम खेत खेत में धान रोपेलियै। हाँ। आ खाद मारि देने छियै तऽ के 24 घंटा ओकरा पानि काटत देतै हमरा से कहू। तऽ उहे कहलियै काल्हि काटि लेथिन, तऽ ओ बात से नहि बुझलैया। वही लागे। हाँ वही लागे। कही त जनी जात पछले हाथ उठबे बढ़िया बात बुझाई है। आ यहाँ बूढ़ पुरान के मारी छली त बड़ निमन। बुझलिए हम मारे छले आ जनी जात के अकेले भकवे हे पिछले बढ़िया बात बुझाई है कहू त। हाँ हमरो मारे ले करै छल, सनसन करै छल, तब हम भूला नहीं समरले तब हम भूला खला के मार मरतन नहीं भेले, धक्के धुकी मात्रे भेली। यौ त धक्को धुकी भेले त गलती त हवा नहीं। त बुझलिए आब गलती हमरे टा नहीं है, अहाँ के बाप कहियो बुझलिए। जब उ कोदार लग के कटे छले त यहाँ दू गोरा के बजा के लेती आ कह देती त मूर्ख लेखा झगड़ा करे लगली है। ठीक है बाप के तब समझा देब, आ पानि काटे के त काल्हि कटते। समझेबे करबै, लेकिन आइ दिन से एना झगड़ा झाटी करब त नहीं बढ़िया बात होत। हम नहीं करै छियै झगड़ा। आ ई कहिया से समझदार, अहाँ कहिया से समझदार भ गेलियै यौ? अब छोड़ू ना, समझदार भेली वही दिन से जब भुल्ला हमरा जोरे लड़ाई करे। ठीक है बापो को त समझदार बना देब। ठीक है की हम आएगी, लेकिन अपनो सबके बुढ़वा जोरे एना नहीं करे के चाही। त तू आबिते माता झगड़ा करे लगली त हमरो खून सवार भ गेलै त हमहूँ मारऽ लगलियै यौ। मारै ला लगले कि हम कहले बुझाई तोरा मारलो ते दुआरे। आ हम एहि लए मारऽ लगलियै जे तोरा मारऽ लगलू तै लए, बुझले? बुढ़वा के कोदारि उम्हरे हम लऽ के अबै छी। ना ना अभी दो अभियो बोलू। माथा खराब कऽ के धऽ देल, एहनो कहूँ धिया पुता भेल। दैया अबिते कराते भन भनाइ छी, कथी भऽ गेल? तू छोड़ू, हम खेत तेत नहीं करब। आ कथी भेल गो कैला ना किया छियै? ओहने पढ़ते रहते, हमरा बस के बात नहीं है। अब अपने बुझलो अपने सुझलू, हमरा कहबो नहीं करू। कथी कहू? आय सप्ताही वाली हमरा से मारि करै छलै, दूओ माय बेटा मिलके हमरा मारै छलै, आ एगो जे छै से चोटा से जाके उल्टे ओकरे पक्ष लै छै, हमरा ज्ञान बाँटै छलै। उ कनिया केना मारै छला अहाँके? ओकरा खेत में पानि छलै, अपना वाला में कम छलै, तऽ कहलियै आड़ि काटि के आ ओहिमे कनिका लऽ जेबै। से किया कटबै, हम खाद छिटने छी, ई केने छी, तऽ हम की करू, हम ओहने छोड़ि दी? तो दू के बात लगे झगड़ा करते कोई समझा ठंडा गेलो नहीं मन? तू तो चुप। मन ठंडा गेलो नहीं? तू चुप चाप, एक शब्द नहीं बजबे हमरा। गे माई, ई बूढ़ भ के जे झगड़ा करी हौ, निमन बात बुझायो। ओहि दिन हमरा कथी समझाबै, बोलू धिया पुता भ के लड़ाई करी छे, मूर्ख आदमी लड़ाई करी है, आ अपना कथी हौ जे लड़ाई करी छलू जाके? अरे साले, तो अपना चीज बीज खातिर के लड़ाई करै छै? आँय चीज बीज नहीं, तू ये हमरा कहलो हो कथी भेले, सीधे कही मार केना मारा लगी गए, केकर गलती है नहीं है? अपने मने खून कर। कोदारि लऽ के पानि काटे छलै आ काकी के जाइ छलै कोदारि लऽ के काटे ला, आ उ रोप नहीं छलै हाल में। रे बुझ गेलियो तोरो, ओकर बेटा के देखलिए कर कहलकै हे रे भूला, तऽ दौगले एले हमरा मारे लगले, आ तू जाके ओकरा सबके बचेलही आ हमरा उल्टे भगेलही तो। हाँ तऽ अइले या दौड़ते तऽ ओकरा लए इहो होय पड़ले नहीं, तब ने तोरा मारे लगलो है। तू बड़का समझदार भऽ गेलही ने। आई हौ, तू ही तक कहैत रहे छो समझदार बन, निमन बन। आ अपने जाय झगड़ा करऽ लागी। हमर बेटा ने ठीके करे, कथी चाहे छी ओकरे संग मूर्ख भऽ जाय हमर बेटा? हाँ तऽ अहीं सब काबिल बन के रहू, घर पर दू माय बेटा रहू, अपन खेती पथारी करू, हमर बुद्धि नहीं है, अहीं सब रहू। या कोदारि कोदारि या। खेते में छोड़ के चलि आयल छली। हाँ तऽ खेत में रहू चाहे हमर फेकल रहू, की मतलब? कते कैलो किया छथिन भैया दीदी देखथिन तऽ जब हम काल्हि रोपबे केलिए खाद मारने छियै तऽ 24 घंटा के पानि काटऽ देतै? हमही जैतियै ओकर खेत में पानि काटै लए दियै कहै लए तऽ काटऽ देतियै हमरा? कि जाना कर छथिन तऽ। मती भऽ गेलै, आब झगड़ा करऽ लागी। ए हमरा सिंह बढ़ि गेलै ने, हम झगड़ा करऽ वाला भऽ गेलियै, तऽ ओहिने बड़ा पजिया के रहू ओकरा आ बैठल रहू, हम चल। काका हो, एमहर सुनन। कथी? गलती भऽ गेल हमरा से, एमहर सुनन। मारे बात में बुझली जे गलती हेतै। आब हैं? पीत खीस में लोग की जानी की से की भऽ जाए। आखन हम जुतिया देबो, हम पीत खीस में तब केना हेतै? तला जुतिया ला नहीं कोनो बात। तोरा नहीं जा, नहीं जा, नहीं जा, माफ रुका नहीं। कर देथिन ने भैया, कैलो छोट छोट बात ल पिताइ छै। आई तू दू हमारे बेटा मिल के हमरा मरिए देता। ये एने सुन तऽ हम कथी कहै छियै, मान कऽ चलू अभी अहाँ अपन बेटा पर खिसियाइ छियै, अहीं कहू तऽ कोनो भी समस्या के समाधान झगड़ा है? आँय झगड़ा कऽ के कथी होतै से कहू तऽ? इहे बात अपना सुन धिया पुता के समझाबै छियै तऽ ओ सुन कते निमन से समझ जाइ है, आ उहे बात अपना सुन कैला नहि बुझै छियै? हाँ से बात सिखबी कनिका, दोसर के ज्ञान पेन लेते रहे आ अपने ज्ञान हब है ने। झगड़ा कऽ के कथी होतै कहू तऽ? निमन से बैठ कऽ सर सलाह से बात भऽ जेतै ने। हाँ भैया, पहिले तऽ हम एकरा समझाइए के कहलियै ने, हम तऽ पीत के मारऽ नहि कहलियै, ये हमरा से नहि नीक तरीका से बजऽ लगलखिन। एनी अब हो ना मुंह नुकबै छा। आ हम मारलियै, हाथ छोड़लियै, ओहिके लेल हमरा माफ कर देथिन। देखो बाबू, तू ई अहंकार नहीं कर कि हम तोहर बेटा भऽ के तोरा समझाबै छियौ। इहे बात बूढ़ समझाबै चाहे बच्चा समझाबै, सही बात कोई सिखा सकी, बुझलहो कि ने? अच्छा ठीक है, तू सब कहै छ ने, नहीं कोनो बात, लेकिन इहो थोड़ा हमरा मारै छै। ला न काका, आब हम बुझी छी नी, तोरे बेटा हमरा कहलक तऽ गलती के एहसास भेल, तऽ कथी कहै छै आब कहा तऽ? आ वैसे भी ला तोहर बेटा दाखिल छै, मारबा तऽ ला मार ला, मार ला न, ला ना। आब कैला मारबो हम? तब बुझी छौ पीत खीस में हाँ की से आ की पानि की कहै छै, खाय काटे के है ना, तऽ काल्हि काटि लेथिन, काल्हि हम नहि रोकबै, आ काल्हि अपन अथियो कर लेतै, रोपाइयो लेतै जोता। रोपाबाजी में तोरो सबके आब बिछान उखाड़ देबो, टेंशन नहीं लिया, चलो दोस्त अभी छी हाँ हाँ जमीन बन हमरा खोज के हमरा सबके भऽ गेल है, आ की कहै छै रोपि देबै हम। हेतै, हम टांग धोइ के आबै छी। हेतै दीदी, जाइ छियनि हम। हेतै जाने के लिए बुढ़वा सबके समझाबैत रहे, आखिर एकरा कथी भऽ जाइ है, लेकिन आब समझ लेलखिन नहि भऽ गेल।